ने जल्दी दीदी। चल ना, चल ना, बड़ लेट भऽ गेलै, बुझली ना? हाँ। तैयारिए सब करैत करैत बड़ लेट भऽ जाइ छै। दीदी। हाँ। ई बर के पूजा करे में हाँ सही में तैयारी करे में लेट भए जाइ छै, ओतऽ भीड़ लागि जेतै ने। तऽ भीड़ लागि जेतै तऽ चलिते छियै ने। चल ना, एकटा कही ना गई। हाँ? एकटा भजन कही ना कोनो। अहाँ कहू ने, हमरा से बड़ छियै तऽ हमरा की पता। बाबा यो डमरू किया बजलियै, हम तऽ आबिते छलियै ना। बाबा यो डमरू किया बजलियै, हम तऽ आबिते छलियै ना। आबिते छलियै ना यौ बाबा, आबिते छलियै ना। आबिते छलियै ना यौ बाबा, फूल लोढ़िते छलियै ना। बाबा यो डमरू किया बजलियै, हम तऽ आबिते छलियै ना। बाबा यो डमरू किया बजलियै, हम तऽ दीदी आबि सब चलि गेल हेतै। है तऽ जाय लए दही, सब चलि गेल हेतै, चलि गेल हेतै। जकरा जाके हेतै ने, जकरा बड़ भूख लागल हेतै ने, से चलि गेल हेतै। चल। ऐ चल चल दीदी। हाँ। आ ललमुनिया दीदी के कहलियै? जा गई गई, बिसरिए गेलियै ललमुनिया के, तऽ नहि कहलियै गई। लटकी जाइतन गई, तोरा मन पड़ि जेतै ने। तोही तऽ कहल चल जल्दी, चल जल्दी। हम बिसरि गेल रहियै। चलू चलू चलू, कहि हाँ, तऽ देबै, चलू। ओकरा तऽ लेबे करबै। चल जल्दी चल। दाइ गे दाइ, पूरा हमे डाली आब सजा लेलियै, लेकिन हमर घरवाला एखन तक नहि एलखिन हन आ सब चलि गेलै बर पूजा करै लए। बरसाइतो दिनमे कमसँ कम हुनका घर पर समयसँ अयबाक चाही, से एक रत्ती नहि ज्ञान छै, एक रत्ती नहि बुझै छै। हम कोन उपाय करू से नहि देखियौ। जानि। एहिठाम पूजला, एहिठाम पूजला। बाप रे बाप। नहि दीदी, की कहूँ, हिनके जे छै से जाउत के हम इंतजार करै छियै, देखियौ ने एखन तक नहि एलखिन हन। आ की कहूँ काकी। है तऽ नहि एतै तऽ पूजा नहि हेतै? हाँ। अरे काज धंधा करऽ वाला लोक छै, कतौ जे छै काज धंधा में लागि गेल हेतै, लेट भऽ गेल ई हेतै। बात तऽ सहिए छै, लेकिन साल भरि के छै ने ई पूजा। तऽ उ हर सोहागिन जे छै से अपना पति के साथे जब बर पूजा करै छै तऽ उ सफल होइ छै। आब देखियौ, हमर घर वाला जे कलकत्ता में रहै छै, आय तऽ हम कलकत्ता जेबै, ओठाम से हँ, तऽ- बजेबै। तऽ नहि जेथिन तऽ ई तऽ मोबाइल पर वीडियो कॉलिंग में तऽ फेर जे छै से हुनका हवा दऽ देथिन। हाँ। फेर प्रणाम पाती कहलखिन, ओहो जे छै से जल पिया देतनि ओतै से, तऽ वीडियो कॉलिंग में भऽ दीदी जाइ छै। ये। हाँ, ये कनिया। भैया नहि आयत तऽ नहि जेबै पूजा करै लए? हमरा आरके तऽ जाइ रहियै, अहाँके छोड़ि कऽ बिसरि गेल देखियौ ये रहियै। केना अथी करै छियै। ओना भीड़ लागि जाइ छै देखियौ। बर के आ पूजा गई छै, गई बड़ गई भीड़ साई होइ छै। दुलरी, हाँ, एते कथी ला करै छै? चल ना, लेट केना भऽ चलि जेतै। जाइयनि काकी, हिनके जाउत के हम एते इंतजार करि रहल छियै। आइ दीदी, आँय? ओ आबि जायत तऽ चलू ने ओतऽ ईद विध करबै। से तऽ ठीके कहै छै, लेकिन नहि हमरा एकर घर सएह वाला नहि एतै तऽ नहि जेतै। नहि नहि, से कहाँ भेलै ने, अपना घर वाला के इंतजार करै छलियै। पता नहि हुनका ओना के हम राइते से समझेलियै हन जे देखियौ आइ बरसाइत के दिन छै, आइ अहाँ कतौ नहि जेबै आ रहब। बड भचर भचर बजै छै मौगी, बुझली ना? ठीक सही छै। में दीदी, लागै छै कि ओकरा बिना जेना होइ छै एकरे टा सएह छै जे केना नहि दुनिया में करबै। और ककरो सएह छै? आइ के पूजा जे छै से तऽ लोक घरे वाला ला करै छै ने, तऽ घर वाला के इंतजार कोना नहि करबै? चलू जल्दी चलू, जल्दी चलू, आइ बड़ सखी बड़ पूजा चलू फुलबरिया, सीता के संग सहेलिया। सखी बर पूजा चलू फुलबरिया, सीता के संग सहेलिया। कहियो फूले फल चढ़बे, कहियो फूले फल चढ़बे, डोलबेला बेना से हवा, सीता के संग सहेलिया। सखी बर पूजा चल फुलबरिया, सीता के संग सहेलिया। सखी बर पूजा चलू फुलबरिया, सीता के संग सहेलिया। केयो सोहाग मांगे, केयो धनाए मांगे, केयो मांगेला, आ केयो मांगेला गोदी के ललना, सीता के संग सहेलिया। केयो मांगेला गोदी के ललना, सीता के संग सहेलिया। सखी बर पूजा चलो फुलबरिया, सीता के संग सहेलिया। मेरा से छोटी पार्वती शंकर जी के पूजा करती है। मेरा छोटी पार्वती शंकर जी को पूजा करती है। वो अपने बागों में जाती है, फूलों को डार लिबाती है। मेरा छोटी पार्वती शंकर जी के पूजा करती काकी? है। हाँ। आबि गेलिए, देखियो। हाँ, तऽ जल्दी जल्दी शुरू कर ना। बस जल्दी, थाकि जाइ छी अहाँ। दीदी, की करबै, चलते चलते तऽ थाकि गेलियै रस्तामे। आ सहल छै ने, भिनसरे से सहल छै, आ भरि दिन सहले रहतै। कहलहुँ की काकी? हाँ। हम कोना पूजा करिए? अपना घर वाला के आशा बाटी में छियै, पता नहीं एक भोरे जे छै से गेलै, एखन तक नहि एलै। आ दीदी, जब तक ओ एतै नहि एथिन तऽ हम कोना पूजा अरे, करिए? काज में कतौ लागल हेतै ना। हाँ। सबके घर वाला की आबिते छै? वएह तऽ, हमर घरवला गेलै जे काज करे, लखनी तक अयलै या आ कहलकै एके बेर साँझ के अयबै। अहूँके घरवला कोई जरूरी काज कनिया, फँसि गेल है। हम जे पूजा करबै तऽ फेर किनका जे छै से फेर हम बेना डोलेबै? आर के जब तक वो अपना हाथ से हमरा जल है, नहि पिएथिन, तोरा जब तक हम हुनका तिलक नहि लगेबै, तब तक हमर व्रत कोना सफल हेतै? है कनिया, तोरा मोन में घर वाला छ न, हृदय हाँ, में। फोटो सँ। कहलकै मानो तो देब, नहीं तऽ पत्थर। चाची। कथी ला चिंता करै छ? देखियो, ई रहै छै जे केकरो अगर परदेश में रहै छै ने घर वाला, हाँ। तब तऽ मोबाइल पर वीडियो कॉलिंग पर अपन कैरे लै छै व्रत आर पूजा के पालन, लेकिन एखन हमर घर वाला तऽ घरे पर छै ने। दीदी, बड़की अरे, तऽ दीदी। घरे पर छै तऽ घर पर नहि छै, ड्यूटी पर गेल छै ना। आ सबटा मालिक एक जकाँ नहि होइ छै, बड़ निर्दयो होइ छै। नहि, ड्यूटी करै छै ये नहि चाचा अहाँके छुट्टी दैत कथी रहै छै। तो पूजा कर, शुरू कर। आ दीदी, कहाँ ड्यूटी करै छै? एने से भोरे गेलै, कतऽ कहाँ कहाँ गेलै, कोन ड्यूटी में गेलै। ठीक छै, अहाँ कहै छथिन काकी तऽ हम जे छै से दीदी, कहै छथिन तऽ हम करै छियै पूजा। हाँ। की कहै छ? बड़की कनिया? दीदी के कहै छियै। हँ, की? करू ने, गीत उत गाबू ने, उठाबू ने। है, पहिने पूजा करतै कि गीते गेतै? पूजा करतै। हाँ। अच्छा, लियो, पूजा करू तऽ। अपनी महादेव, अपनी महादेव, पूजा पर बैसल, पूजा पर बैसल, गौरी से चंदन घसबै महादेव। है, तो कने पाछू घुसका, शंभु तो कने हर पाछा घुसका ना। दुख काटबै कोना के, हर शंभु हर दुख काटबै कोना के, देखियौ तऽ। हर शंभु दीदी। हर दुख अपने महादेव, दीदी। अपने महादेव, भोजन पर बैसल, भोजन पर बैसल, गौरी से भंगिया पी सब महादेव, हर शंभु हर दुख काटबै कोना के, हर शंभु हर दुख अपने महादेव, अपने महादेव, बासहा पर बैसल, बासहा पर बैसल, गौरी से डोरिया धरबै महादेव, हर शंभु हर दुख काटबै कोना के, हर शंभु हर दुख। दीदी, खुशी के बर पूजा में अहाँ कानै कथी ला छियै? कनै छ की? कनिया? देखियौ ने। हमर घर वाला देखै छ परदेश में छै, से हम तऽ कनिते नहि छियै, तों कनै छ। काकी, हिनकर घरवला परदेशमे छनि तऽ एगो ई नहि छल जे हँ नहि छथिन एतऽ लेकिन हमरा तऽ से नहि छै आइ घर पर रहैत हुए आइ बिना हम जे छै से आइ दुल्हाके आइ देखियौ बिना पतिके जे छै से हम पूजा करि रहल छियै खुशी खुशी सावित्री पूजा करू ने नहि कानी कहै छै हे बड सावित्री हे भगवान हुनका जे छै से बुद्धि दियौ जे जहिना जे छै से हंसी खुशीसँ आओर हर व्रत हो पूजा हर चीज करे लेकिन किछु नहि बात मानै छथिन एहि सबके काकी कनिया कानि कऽ पूजा नहि करो हँ। अशुभ होइ छै खुशी वएह खुशी तऽ। मन से जे छै से पूजा करऽ ने हँ खुशी खुशी करू काकी हँ अब बेना लेलिए हाथ को एखन तक नहीं हुनका देख रहल छी आशा बाटी देखे कथी छी लए एते इंतजार करै छी कहलियै ने ड्यूटी पर गेल छथिन तऽ केबे करथिन हैं? काकी हँ हमरा जी छटपट ये कर रहल भौजी ये भौजी भैया के एक्सीडेंट भऽ गेल एक्सीडेंट भऽ गेलै हाँ। की बाजि रहल छी अहाँ हाँ, जल्दी एक्सीडेंट चलियौ भऽ गेलै? ना। हाँ नहीं ई भऽ कतऽ? नहि सकै छै ए ओ रोड पर रोड पर हाँ। बाप रे अहाँ सही कहि रहल बाप ए, छी। कथी से हाँ। एक्सीडेंट भेलै मोटरसाइकिल से लगले बाप रे अरे मैं गई। बौआ अहाँ सही कहै छियै कि झूठ कहै छियै कि अहाँके भैये सना कोई दोसर और रहे नहीं भैया चला बाप रे साइंस बाप। सासेटा चले हे हे बाट सावित्री हे भगवान हे बर भगवान ई की हमरा साथे भऽ आइ रहल के दिन की भऽ गेलै ई? काकी हे काकी ये हम कोना रहबै ये के हमरा हाथ से पानि पिएतै ये काकी ये काकी हे काकी बाप जल्दी चलू, जल्दी। ये कतऽ छै बौआ चलू, चलू, चलू। हमरा जल्दी चलू देखा ए, सोचै कथी छह चल जल्दी हाँ, ये चल, कतऽ छथिन यौ ए, आगाँ हे चल भगवान हे बाट सावित्री आगाँ चल हम अहाँके एते बड़ा चलू, उपास चलू, कर रहल छी ए हर साल मोटरसाइकिल वाला अहाँके के पूजा कोइ करै नहि छी जेतै एहि घर नहि भऽ जेतै आ से आइ हमरा केना के घरवाला धक्का के मारि की भऽ देलकै। गेलै आइ जे आइ पाबनि आइ के बरसाइते पूजा दिने दे बड़ा घर या बौआ जाओ भैया आबि गेलै, देखियौ, भीड़ लागल छै। भैया, हे भगवान हे बाट सावित्री गया गया राजा हो राजा गया गया बौआ ये बौआ गया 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 ले साइकिल उठा ले साइकिल उठा ले ले साइकिल उठा ले ये काकी ये काकी ये केहन भऽ गेलै ये हे भगवान बाप रे हे बाप। बाट सावित्री ई की कर रहल छी हमरा साथे अहाँ अनर्थ केलिए अरे बौआ, एक सोहागिन के बौआ। अहाँ सोहाग छीन रहल छियै ए मंगल रे बाबू ये राजा यौ यौ उठू ने यौ ए डॉक्टर लगला चल लगे चलै छै कने कने साथ चलै छै केना ने करै छै ये काकी हम केना करि कऽ छुबै? बाप रे बाप ये हमरा कनिया, तऽ ये नहि बुझाइया कनिया। जे साथ चलै छै ये काकी एहन बात रे बाजू ये हे, ये काकी ये काकी सुनै ना। ए, चलू चलू भगवान के डॉक्टर लग सुमरन चलू करा ना। ना आइ भगवान के डॉक्टर लग की लए कऽ जेबै पहिले देखियौ ने कनि दाबू ने भगवान हाय हटा हटा हाय ये काकी ये काकी ये काकी दियो ने हे बाट सावित्री भगवान तऽ संसार के रक्षा करै छियै हे बाट सावित्री अहाँ ये भागिन के अहाँ सुहाग वापस कर दिअ अहाँ अपन चमत्कार दिखाओ आइ हमरा पति के अहाँ जीवित नहि करबै नहि ठीक करबै तऽ आइ से अहाँके संसार में सबटा झूठा कहत झूठा कहत अहाँ अपन चमत्कार दिखाओ दिखाओ अहाँ रक्षा करू रक्षा करू हे बाट सावित्री रक्षा करू जय भगवान जय भगवान जय भगवान शक्ति दिखाओ अपन चमत्कार दिखाओ अपन चमत्कार दिखाओ हे बाट सावित्री हे भगवान पानि दियौ ने मुँह पका आ शक्ति जरूर काकी छै काकी जल्दी काकी काकी जल्दी ये कते बड़ा जल्दी अनर्थ भऽ गेलै ये काकी शक्ति देखाबू हे भगवान बाट सावित्री ना तऽ जय भगवान ई व्रत पूजा जे छै ने हाँ सब हो गेलै माय ये माय ये काकी ये काकी ये राजा हो राजा यो के भाग में ये उठाओ नहीं यो ये उठवे जाने कन बाबा उठाओ नहीं यो ये उठाओ नहीं यो ये राजा ये राजा ए वाह तू चल मार चल ए मार चल मार चल गे मैं ये ई सब कोना भऽ गेल अहाँके यौ अहाँके आशा बाटी हम देखै छलहुँ जे आबैथिन आबैथिन हम बड़ गाछ लगन पूजा कऽ कऽ हम बैसल रहू लेकिन अहाँ एते बहुत बाट तकलहुँ अहाँके आइ चारि दिनसँ कहै छलहुँ मंगल जे रे नहि बाबू जायब। ई सब केना भेलै हम कहाँ छियै कहाँ छियै अहाँ ई गाछीमे छियै अहाँके कोइ गाड़ीवला कुचलि कऽ चलि गेल लेकिन आइ अहाँ हम बात नहि मानै छी हमरा जे पता भगवान नहि के चलै अहाँ कि हमरा साथे की भेलै नहि भेलै जे किछु पता नहि छ कुछो नहि पता चलै के ठोकर मारल कसे सब किछु नहि बुझलहक गै माय जे बाट सावित्री के अहाँ जे छै से नहि मानता दै छलियै नहि वैल्यू दै छलियै आइ हुनके दया से अहाँके जे छै से एहि संसार में वापस आइ एलियै ओकरा शरापबो नहि करबै ओहो ककरो घर वाला छै लगैया ओहो तेजी से जाइत हेतै अपन देखियौ कनिया दीदी, लग उठू अहाँ उठू दीदी एकरा लऽ चलियौ डॉक्टर लग हँ पट्टी सही तट्टी कहलहुँ करबा अहाँ सही कहलहुँ अहाँ हम तऽ बड़ सावित्री पर नहि विश्वास करै छलियै हाँ। हम सब कहै छलियै कि झूठा है हाँ। लेकिन आइ हमरा पता चलल कि सही में बड़ पूजा में एहन पाप नहि बड़ करिया सावित्री पूजा में बहुत बहुत शक्ति है शक्ति है छै सही में कहै छै कि लेकिन- सुहाग के लंबा लंबा उम्र होइ है पति के लंबा उम्र होइ है आइ बुझियौ हम देखियौ। साक्षात जिंदा छी तऽ हमरा बुझा हुनके वजह से हम जिंदा छी हुनके बदौलत जिंदा भेलै दीदी तू दीदी के मन हाँ। दिल साफ भए के पूजा करैया अहें के नाम लैया तऽ बुझी बौआ हँ जे ई बच्चा दौड़ल गेलै कहै लए तखन हम तऽ एहिठाम एलियौ तऽ देखै छियौ तोरा आइ तोहर औरदा बहुत बचल बहुत छलौ बाप रे। धन्यवाद बौआ जे अहाँ हमरा ठीक समय पर गेलहुँ कहै लए हुनकर दया से जे छै से हमर घरवाला वापस चलि एलै हमर सोहाग आइ वापस चलि एलै चलू अहाँ जल लिअ पहिले नहि भऽ गेलै चलू हम अहाँके नहि करायब जल पियाब फल हम अहाँके नहि खियाब, चलू गामे पर डॉक्टर के बजा कऽ देखा दै छी चलू।